नमस्कार, हम छी ललित नारायण झा। अपने लोकनिके बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिररमे। फेसबुकके माध्यमसँ एकटा जनतब देने छलहुँ अपने लोकनिके जे एकटा नया कार्यक्रम लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आबि रहल छी। कार्यक्रम जे छै से कानून व्यवस्थासँ जुड़ल अइ आओर न्याय एकटा एहन तरहक चीज छै जकरा विषयमे चाहे ओ शहर होइ या गाँव होइ, जरूरत तऽ सबके पड़ै छनि, मुदा जानकारी जे छै से बहुत कम रहै छनि। आओर एकरे ई कारण छै जे कोर्ट कचहरीके जहाँ तक बात जखने अबै छै किनको लगमे, तऽ लोकमे एकटा जे छै से डरके माहौल बनि जाइ छनि, एकटा दहशत जे छै से हुनका मोनमे घर कऽ जाइ छनि। अहाँ सभक इएह समस्याके समाधान करबाक लेल जे छै से साप्ताहिक रूपे हमरा सब एकटा ऐन कानूनके नामसँ, मतलब न्याय व्यवस्था, ओकर जे कारण, ओकर निदान या फेर ओहन तरहक जे समस्या छै, एहि पर आधारित एकटा कार्यक्रम लऽ कऽ, साप्ताहिक कार्यक्रम लऽ कऽ जे छै से अपने लोकनिके सोझाँ आबि रहल छी। हमरा सङ्गे जे छै से विजया लक्ष्मी झा छथि, सर्वोच्च न्यायालयमे अधिवक्ता छथि, प्रैक्टिस कऽ रहल छथि, मैथिलानी छथि सबसँ बड़का बात, आओर मैथिल बेटी मैथिल बेटाके जे खोजबाक जे हमर संकल्प अइ, ताहि संकल्पमे जे छै से हमरा सङ्गे ई छथि आओर ई सिलसिला जे छै से अनवरत चलैत रहतै। तऽ सबसँ पहिले आउ विजयलक्ष्मीके जे छै से स्वागत करियनि आओर तकरा बाद जे छै से हमरा सब एहि कार्यक्रमके शुरुआत करी। विजया, बहुत बहुत स्वागत छै अहाँके मिथिला मिररमे। धन्यवाद ललित जी। आइ पहिल कार्यक्रमके जे छै से पहिल दिन अइ, तऽ एहिमे हमरा सब जे छै से एफ I R के बारेमे बातचीत करब। फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, प्राथमिकी, कोनो घटनाके बाद जे छै से हमरा सब जे प्राथमिकी दर्ज कराबै छियै, ओ केना की, ओकर की प्रोसीजर छै, इत्यादि इत्यादि विषय पर जे छै से हम चाहब जे प्राथमिकीके बारेमे, first information report F I R के बारेमे जे छै से अहाँ कनि जानकारी दियौ। एफ I R धारा 154 सी आर पी सी के अन्तर्गत दायर कयल जाइ छै आओर ई सिर्फ कोनो गम्भीर जे होइ छै अपराध तहीमे ई दर्ज कयल जा सकैए, जेनाकि मर्डर भऽ गेल, रेप भऽ गेल, डकैती भऽ गेल, ई सब कनि गम्भीर अपराध भऽ जाइ छै। तऽ एहि सबमे अहाँ जे अछि एफ I R दर्ज भऽ सकैए। जे छोट मोट घटना सब होइ छै ताहिमे एफ I R दर्ज नहि होइ छै, ओकरो प्रावधान छै, ओ हम आगाँ बतायब अहाँके। तऽ जखन कोनो अपराध घटित होइ छै तऽ जरूरी नहि छै कि जिनका सङ्गे ई अपराध घटित भेलनि हेँ या फिर जे देखने रहथिन ई अपराध घटित भेलनि सएह एफ I R दर्ज करा सकैत छथि। ई एफ I R केओ दर्ज करा सकैत छथि आओर जल्दीसँ जल्दी दर्ज करा दै छथिन। एहन गम्भीर अपराधमे तऽ कनि विशेष बढ़िआँ रहै छनि, एहि लए कि ओहिमे सबूत वगैरह सब गुम भेनाइ सब चीजके कनि चांसेस जे छै करीब बहुत कम भऽ जाइ छै। से बात एफ I R, अहाँ पुलिस थाना जाउ, पुलिस थानामे एफ I R दर्ज कराबयके कोनो फीस, कोनो रुपैआ कतहु नहि छै, बिल्कुल निःशुल्क प्रक्रिया छै। ओतऽ जाकऽ अहाँ अपन घटनास्थलके बारेमे बताउ, केना की अपराध भेलैए, अगर अहाँ किनको देखने छियै अपराध करैत तऽ हुनकर विवरण दियौ, ई सब जे छै जी। तऽ कोर्टके भाषामे जे कही तऽ दू तरहक मतलब जे छै से मतलब कॉग्निजेबल आओर नॉन कॉग्निजेबल, तऽ एहि दुनूमे अन्तर जे छै से हम अहाँसँ चाहब जे कॉग्निजेबल की होइ छै आओर नॉन कॉग्निजेबल की होइ छै, कोनमे एफ I R दर्ज हेतै, कोनमे एफ I R दर्ज नहि हेतै। एफ I R दर्ज सिर्फ कॉग्निजेबल केसेसमे होइ छै। नॉन कॉग्निजेबल केसेस गम्भीर तरहके जे अपराध होइ छै सएह होइ छै। नॉन कॉग्निजेबल भेल जेना छोट मोट लड़ाइ भेल या गाली गलौज भेल, ई सब नॉन कॉग्निजेबल अपराध होइ छै, एहि सबमे एफ I R दर्ज नहि होइ छै। आओर इनकर अगर परिभाषा जानक हुए तऽ सी आर पी सी धारा 2 मे इन दुनूके परिभाषा देल गेल छै। कॉग्निजेबल ऑफेंसेसमे जल्दी सुनवाइ कयल जाइ छै, ओहिमे एफ I R होइ छै तऽ कोर्टके सूचना कयल जाइ छै कि एकर प्रोसीजर कतऽ तक बढ़लै है, कतेक एकर छानबीन भऽ चुकल छै। नॉन कॉग्निजेबलमे एहन एतेक जल्दी प्रक्रिया शुरू नहि होइ छै। आओर कते बेर तऽ ई होइ छै नॉन कॉग्निजेबल ऑफेंसेसमे एन सी आर काटि देल जाइ छै। एन सी आर मतलब नॉन कॉग्निजेबल रिपोर्ट, जेना अगर कोनो वस्तु हेरा गेल अछि, अगर कोनो वस्तु चोरी भेल अछि तखन ओ I P C के अन्दर ओकर एफ I R launch हेतै, लेकिन अगर कोनो हेरा गेल अछि तऽ ओहि लए एन सी आर पुलिस कटथिन, नॉन कॉग्निजेबल रिपोर्ट। ओ मैटर सब, ओ मुद्दा सब कोर्टमे नहि जाइ छै, ओकर की प्रोसेस अछि, कतेक पुलिस छानबीन केलखिन हेँ से सब कोर्टमे नहि बतायल जाइ छै। लेकिन कॉग्निजेबल गम्भीर समस्या जे गम्भीर अपराध होइ छै तकर एक एकटा रिपोर्ट कोर्टमे पेश कयल जाइ छै पुलिस द्वारा। एहिपर हम आबै छी, चूँकि गाँवमे की होइ छै, गाँव होइ या शहर होइ, एकटा एहन तरहक जे छै से विडम्बना छै पुलिसके अन्तर्गत जे कथित रूपसँ ई आदेश होइ छै ऊपर जे बड़ी अधिकारी रहै छथिन हुनका दिससँ कि जे थानाके जे एस एच ओ होइ छथि, जे अपना ओहिठाम जे छै से जिनका बड़ा बाबू कहै छियनि, तऽ बड़ा बाबू छोटा बाबू अपना ओहिठाम चलै छै। तऽ हुनका सबके कथित रूपसँ एकटा आदेश रहै छनि जे कमसँ कम एफ I R दर्ज कयल जाय, कारण जे थानामे बेसी एफ I R दर्ज हेतै तऽ ओ एकटा जे छै सेटबैक मानल जाइ छै ओकरा, या फेर एहन तरहक रेपुटेशनमे कतहु ने कतहु ई कहल जाइ छै जे फलानामे थाना क्षेत्रमे जे छै से बहुत रास केस दर्ज भऽ रहल छै, मतलब ई अशान्त बाहुल्य जे छै क्षेत्र छै। आ थाना अध्यक्षके कतहु ने कतहु इहो डर रहै छै जे एहन तरहक चीज हेतै तऽ हम एस पी के नजरिमे आबि जायब, आई जी के नजरिमे आबि जायब, पुलिस महानिदेशकके मतलब डी जी पी के नजरिमे आबि जायब, तऽ इत्यादि इत्यादि गप। दोसर बात जे एक तरफ तऽ ई छै जे एफ I R दर्ज करबेनाइ मौलिक अधिकार छै, कॉन्स्टिट्यूशनल राइट छै। दोसर दिस आदमी जहन कोनो एफ I R दर्ज करबैके लेल जाइ छथि तऽ हुनका सङ्गे बड़ा आनाकानी होइ छनि। अहाँ कहबे केलहुँ हेँ जे एफ I R के जगहपर जे छै से एन सी आर काटि कऽ दऽ दै छनि, आदमीके ओतेक जानकारी नहि रहै छै। तऽ जँ केओ गोटा एफ I R दर्ज करबै लए जाथि आओर अगर हुनका एफ I R दर्ज नहि कयल जानि तखन की कयल जाय? अगर केओ गोटा जाइ छथिन पुलिस थानामे आओर अगर हुनकर एफ I R दर्ज करऽ लए करऽमे पुलिस मना करै छथिन या कोनो तरहके आनाकानी, तऽ ओहन हालातमे अहाँ एस पी के कम्प्लेन करियौ जे बड़का अधिकारी होइ छथिन, इंस्पेक्टर जनरल ऑफ पुलिस या डिप्टी इंस्पेक्टर जनरल, आओर हँ आई जी लग जाउ। आओर अगर एहि इम्हरो अहाँके लागैए कि नहि इम्हरो अगर अहाँ सबके परिस्थिति नहि सुधार भऽ रहल अछि, नहि ओसब अहाँके एफ I R दर्ज कऽ रहल छथि, तऽ फेर कोर्टमे जी कोर्टमे 156 क्लॉज 3 धाराके अन्दर अहाँ सब एप्लीकेशन डालि सकै छी आओर फेर कोर्टमे पुलिसके आबऽ पड़तै, पेश होबऽ पड़तै आओर फेर ओतऽ दायर फेर हेबे करतै कोर्टके डायरेक्शनसँ। तऽ कोनो घटनाके बाद जे छै से दूटा चीज होइ छै। एकटा तऽ डिटेंशन, मतलब डिटेंड केनाइ, जकरा हिरासत कहल जाइ छै। दोसर भेल जे मतलब अहाँके गिरफ्तार केनाइ। तऽ दुनूमे की अन्तर छै? डिटेंशनमे पुलिस कोनो व्यक्तिके कोनो संदेह पर गिरफ्तार करै छै, मतलब अपन हिरासतमे लै छथिन। वारंट अहाँके भेल, वारंट नहि कोर्ट इश्यू होइ छै, पुलिस अपन मन मर्जीसँ किनको नहि गिरफ्तार कऽ सकै छथिन। जखन कोर्ट एकटा लिखित रूपमे सील एकटा पेपरमे लिखित रूपमे ओ कोनो मतलब निर्धारित व्यक्तिके नामपर ओ इश्यू होइ छै, ओ वारंट जाइ छै आ तखन पुलिस हुनका गिरफ्तार करै छथिन। ओहि वारंटमे लिखल रहै छै साफ साफ कि अहाँके कोन अपराध लेल अहाँके गिरफ्तार, अमुक तरहक अपराध छै। जी हाँ, अमुक व्यक्तिपर अमुक तरहके अपराध छै, कोन वजहसँ छै, कहिया अहाँके कोर्टमे आबऽके छै, जे ओ पुलिस अपन हिरासत कऽ लै छथिन। लेकिन ई बिना कोर्टके परमिशनके पुलिस नहि कऽ सकै छथिन। लेकिन डिटेंशन जे अहाँ हिरासतमे लेबऽ लगलमे ई पुलिस अगर के सन्देह छै कि नहि ई अपराधमे ई गोटा शामिल भऽ सकै छथि तऽ ओ हुनका हिरासतमे लऽ लै छथिन। लेकिन ई बात मतलब बहुत जरूरी छै लोक सबके जननाइ कि 24 घण्टासँ बेसी ओ ओहि व्यक्तिके अपन हिरासतमे नहि राखि सकै छथि। लेकिन अगर कोनो सिचुएशनमे कोनो हालातमे अगर हुनका बुझेलै कि नहि 24 घण्टामे हमर छानबीन पूरा नहि हैत तऽ ओ कोर्टसँ परमिशन लऽ सकै छथिन, जिला मजिस्ट्रेट बिना कोर्ट के परमिशन के नहीं, बिना कोर्ट के परमिशन, कोर्ट से परमिशन लेथिन कि कनि हम आओर दिन हुनका राखऽ चाहै छी, आओर ओ मैक्सिमम 15 दिन राखि सकै छथिन। आओर अगर तखनो हुनका बुझेलै कि नहि ई कनि आरो हमरा चाही जान छानबीन करऽ लेल, तऽ हुनका 60 दिन या 90 दिन तक राखि सकै छथिन। 60 दिन सिर्फ ओहि केसेसमे जाहिमे जाहि अपराधमे 10 सालसँ कमके सजा होइ, आओर 90 दिन ओहि अपराधमे जाहि अपराधके सजा 10 साल उम्र कैद या मतलब फाँसीके सजा, एहन तरहके कोनो अपराधमे ओ 90 दिन तक मैक्सिमम राखि सकै छथिन हुनका अपन हिरासतमे। अच्छा, एकटा चीज कहल जाउ जे एफ I R जहन लॉज्ड होइ छै, एफ I R जहन मतलब जे लिखल जाइ छै, प्राथमिकी जहन दर्ज होइ छै, तऽ तखन जे छै से ई अहाँ सभक लेल कनि विशेष जे छै से जानैके गप अइ, कारण जखन अहाँ सब प्राथमिकी दर्ज करेबै तऽ ओहि पर्टिकुलर केसके जे छै से एकटा आई ओ निर्धारित कयल जाइ छै, इन्वेस्टिगेशन ऑफिसर। ओ केस नंबरके सङ्गे एकटा आई ओ हेतै आओर ओ आई ओ जे छै से अहाँके केसके देखरेख करता। ई जे छै से मतलब कॉन्स्टिट्यूशनल छै, इएह तरहसँ प्रक्रिया चलै छै। लेकिन कोनो महिलाके अगर गिरफ्तार कयल जाय तऽ ओ मतलब कि रातिके समयमे हुनका गिरफ्तार कयल जा सकैए, एहन तरहक किछु चीज? नहि, बिल्कुल नहि। कोनो अपराध लेल चाहे ओ कतेकबो गंभीर हुए, कोनो महिलाके सूर्यास्त के बाद सूर्योदय तक नहि गिरफ्तार कयल जा सकैए, भले ही हुनका पास अरेस्ट वारंटे किया नहि हुए। ई प्रावधान महिला लेल छूट छै कि कोनो अपराध कतबो गंभीर, चाहे ओ किनको मारऽके रहै या कोनो चीजके रहै, तो सूर्यास्त के बाद सूर्योदय के बीच में वारंट भेलाके बावजूद नहि गिरफ्तार कऽ सकै छथि। तकरा बाद जे छै से एकटा चीज हम आओर जानऽ चाहब जे गाँवमे कहबे केलहुँ हँ, जखने कोनो छोट छोट घटना होइ छै या किछु भेलै तऽ लोक जे छै से बड़ा दहशतमे आबि जाइ छथिन, पुलिस एफ I R मे आनाकानी भेलाके बाद अहाँ बताइए देलहुँ हेँ जे कोन तरहक चीज होइ छै। तऽ एहिमे कनिक जे छै से अहाँ सबके सजग हुअ पड़त, ई सब चीज अहाँके जानऽ पड़त छोट छोट। आओर हमरा सब कोशिश कऽ रहल छी छोट छोट वीडियोके माध्यमसँ। सबसँ पहिल बात तऽ एफ I R J छै से हमरा सभक मौलिक अधिकार अइ। पुलिस अप्ली मतलब जे छै से की अहाँ पहिलहो कहने छलहुँ ई चीज जे मानि लिअ घटनाके बाद की जरूरी छै जे अमुक व्यक्तिए जाथि या फेर केओ व्यक्ति जाकऽ कऽ सकै छथि? आओर की एफ I R के प्रोसीजर की, मतलब सिम्पल एकटा एप्लीकेशन लिख कऽ अहाँ पुलिसमे दऽ दियौ? नहि नहि, एफ I R अहाँ एप्लीकेशन लिख कऽ दऽ दियौ। आओर अगर केओ गोटा छथिन जे एप्लीकेशन लिख कऽ नहि गेलखिन हेँ, तऽ ओतऽ जाकऽ अहाँ अपन पुलिसके सब चीज पूरा केना की केना केना घटना भेलैए जेहो अहाँके पता अछि ओ सबटा लिखबबियौ। आओर अगर अहाँ मतलब कोनो वजहसँ अगर अहाँ नहि पढ़ि पाबै छी कि की की लिखायल गेलैए, तऽ अहाँ पुलिस अधिकारीके निवेदन कऽ सकै छी कि कनि हमरा पढ़ि कऽ सुना दिअ कि एहिमे की की अहाँ लिखलियै। आओर ई बात विशेष तरहसँ जानऽके जरूरी छै कि पुलिस अपन तरफसँ किछो ओहिमे नहि जोड़ि सकै छथि, कथू नहि। जे अहाँ कहबै, जे अमुक व्यक्ति कहथिन ओहे ओतेक वएह हुनका लिखऽके छनि, ओ अपन तरफसँ किछो नहि लिख सकै छथिन। आओर एफ I R दर्ज केलाके बाद एफ I R के नम्बर हिनका भेटल जाइ छै आओर एकटा कॉपी फ्री ऑफ कॉस्ट, निःशुल्क, जे अमुक व्यक्ति जे कम्प्लेन केलखिन हेँ, जे दायर केलखिन एफ I R, हुनका निःशुल्क भेटल जाइ छै। ई चीज कनि विशेष ध्यान राखऽवला बात छै। आओर अगर कोनो वजहसँ ओ व्यक्तिके हाथों हाथ ओ कॉपी नहि भेट पाबै छै, तऽ ई पुलिसके जिम्मेदारी छै कि ओ हुनका डाकसँ, स्पीड पोस्टसँ केनाहियो हुनका तक पहुँचा देबऽके, आओर केना केना प्रोसेस भऽ रहल छै सब चीज हुनका तक पहुँचाबऽके, जे एफ I R याचिकाकर्ता छथि तिनका तक। तऽ पहिल बात ई जे एफ I R दर्ज करबेनाइ, प्राथमिकी रिपोर्ट दर्ज करबेनाइ अहाँके जे छै से संवैधानिक अधिकार अइ। तकरा बाद जे छै से एन सी आर आओर एफ I R दुनूमे अन्तर ई छै जे एन सी आर मे कोनो नम्बर शायद नहि देल जाइ छै, या ओहोमे नम्बर देल जाइ छै एन सी आर मे? ओहिमे सिर्फ एकटा नॉन रिपोर्ट कहि कऽ एकटा अहाँके पावती दऽ देल जाइ छै जी, लेकिन कॉपी ओहोमे देल जाइ छै। लेकिन एफ I R जहन अहाँके रजिस्टर्ड हेतै तऽ एकटा केस नम्बर हेतै, आओर केस नम्बरके सङ्गे सङ्गे एकटा आई ओ के सेहो ओहिमे जे छै से नियुक्ति हेतै आओर ओ कोर्टमे जेतै। तऽ ई मूल अन्तर भेल। तऽ एहि पहिल वीडियोमे जे छै से हमरा सब सहज रूपमे जे छै से ई बतेबाक कोशिश केलहुँ हेँ जे एफ I R की होइ छै, एफ I R केना लिखायल जाइ छै। आओर एकटा चीज हमरा आओर हुनका लोकनिके सुभिस्ताके लेल, सुलभके लेल बता दिअ कि एफ I R कतेक काल तक दर्ज करायल जा सकैए? F I R 468 C R P C के धारामे अगर अहाँ देखबै तऽ एफ I R जेनाकि कोनो अपराध छै जिनमे खाली जुर्माना छै, जुर्मानासँ ज्यादा नहि, मतलब कोनो सजा तजा नहि छै, सिर्फ जुर्माना भेल या फिर कोनो एहन मतलब जाहिमे सिर्फ जाहिमे जुर्माना रहै छै जे अपराधमे, ओहिमे अहाँ 6 महीना तक एफ I R J दर्ज करा सकै छी। आओर एहन सजा जाहिमे, एहन अपराध जाहिमे 1 सालसँ लऽ कऽ 3 साल तकके सजाके प्रावधान छै, ओहिमे अहाँ अधिकतम 3 सालके भीतर भीतर एफ I R दर्ज करा सकै छी, से चीज। आओर कतेक केसेस, कतेक मुद्दा सब एहन होइ छै जाहिमे बहुते सारा चार्जेस लागि जाइ छै, बहुते सारा धारा लागि जाइ छै, तऽ ओहन हालातमे जाहि धारामे सबसँ अधिक सजाके प्रावधान रहै छै ओतेक टाइम, ओतेक समय अहाँ सबके पास रहैए एफ I R दर्ज कराबऽके, मतलब जे अधिकतम समय भेलै ओहि अधिकतम समयके भीतर भीतर अहाँ सब एफ I R दर्ज करा सकै छी, से प्रावधान छै 468 सी आर पी सी के। तऽ प्रायः हमरा लगैए कि प्राथमिकीसँ सम्बन्धित ई एकटा नीक जानकारी भऽ गेलनि। एहिके बाद जे छै से ई पहिल एपिसोड हमरा सभक छल। एहि एपिसोडमे प्राथमिकी केना दर्ज करेबाक चाही, घटनाके बाद जे छै से अहाँ एकटा एप्लीकेशन आवेदन पत्र लिअ, ओ लऽ कऽ थानामे जाउ, थानामे जाकऽ जे केओ गोटा ऑफिस इंचार्ज हेताह, चाहे ओ बड़ा बाबू होथिन, छोटा बाबू हेथिन, एस एच ओ होथिन, जे केओ गोटा हेथिन, हुनका देल जाय। अगर ओ अहाँके एफ I R registered नहि करै छथि या एन सी आर काटि कऽ दै छथि तऽ अहाँके विरोध करबाक चाही। पहिले ई जानि लेबाक चाही जे ई कॉग्निजेबल छै, ई नॉन कॉग्निजेबल छै, कि मामला जे छै से गम्भीर छै या मामला हल्का फुल्का छै। ई भऽ गेल। तकरा बाद जे छै से अगर अहाँके एफ I R दर्ज करैमे आनाकानी होइए तऽ फेर अहाँ ऊपरके अधिकारी तक जा सकै छी। अगर ओहोठाम अहाँके बात नहि मानल जाइए तऽ अहाँ कोर्टके सहारा लऽ सकै छी। ठीक छै। एफ I R के सेहो बहुत रास तरहक जे छै से तरीका छै, बहुत रास प्रकार छै, जाहिमे एकटा जीरो एफ I R होइ छै। ओहिके बाद इएहमे होइ छै जे बहुत गोटाके खुन्नस पर जे छै से पुलिसके दिससँ सेहो बहुत रास धारा लगा देल जाइ छै, इत्यादि इत्यादि विषय पर जे छै से हमरा सब दोसर एपिसोडमे, दोसर अंकमे बात करब। आओर एहि अंकमे संक्षिप्त जानकारीके लेल जे छै से हमसब छोट छोट क्लिप रखै छी ताकि सोशल मीडियाके बाद जे छै से एकरा हमसब कोशिश करबै जे व्हाट्सएप या एहन एहन तरहक जे चीज छै ताहिपर सेहो ई अहाँके वायरल होइ ताकि बेसी लोक तक ई चीज पहुँच सकै। बेसी अधिकसँ अधिक लोकसब एहि चीजके बारेमे जागरूक भऽ पेथिन, लाइक गाँव देहात एहनमे नहि भऽ पाबै छै, लोक सबके एतेक लीगल अवेयरनेस लोक सब नहि भऽ पाबै छथिन, तऽ ई वीडियोके माध्यमसँ ओ सब जागरूक भऽ जेथिन अपन मौलिक अधिकारके बारेमे, जे मतलब अपन सबके देशके हर एक व्यक्तिके जननाइ बहुत जरूरी छै, से बात। जी, तऽ प्रायः जे छै से एहि एपिसोडमे हमसब एतबे राखब आओर अगिला एपिसोडमे जे छै कहबे केलहुँ हँ जीरो एफ I R या फिर पुलिस जे छै से अगर कोनो इलीगल अगर जे छै से धारा अगर जोड़ि दै छथिन या फिर कोनो खुन्नस, कोनो रंजिश इत्यादि इत्यादि, एहिपर हमरा सब विषय बातचीत करबे करब। विजया, मिथिला मिररसँ बात करबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तऽ ई छली है विजयलक्ष्मी झा आओर एहिके बाद जे छै से दोसर एपिसोडमे हमरा सब कहबे केलहुँ हँ जे जीरो एफ I R या दोसर सम्बन्धमे जे छै से हमरा सब बातचीत करब, लेकिन अपने लोकनिसँ कहब जे ई वीडियो जखन अपने लोकनिके पासमे जायत या अपने लोकनिक सोझाँ जायत तखन अपने अपने सब जे छै से बेसीसँ बेसी एकरा शेयर करब आओर हमर सब अहाँ सब अपन फीडबैक जरूर देब जे केहन लागल आओर अहाँ सभक जे अगर कोनो क्वेरी हुए तऽ तकरा हमरा सब फेसबुक लाइवमे ओहिपर जे छै से हमरा सब निदान करबाक कोशिश करब। हमरा लग जे हमर वकील सब छथि ओ बहुत लम्बा चौड़ा जे छै से पैनल अइ, विजया जी हमरा सङ्गे छथि आओर लगातार हमरा सङ्गे रहतथि, आओरो लोकसब जे छै से हमरा सङ्गे छथि, लेकिन ई तखन सम्भव छै जखन एहि वीडियोके अपने सब बेसीसँ बेसी जे छै से प्रचारित प्रसारित करबै। अहाँ सभक जे कोनो क्वेरीज हैत हमरा सब तक पहुँचाउ, हमरा सबके फेसबुक, व्हाट्सएप, जतऽ जे माध्यमसँ पहुँचा सकै छी से पहुँचाउ। अगर अहाँके नाम गोपनीय रखबाक आवश्यकता हेतै तऽ नामके सेहो हमसब गोपनीय राखब, ओकरा सार्वजनिक नहि करब, लेकिन अहाँके जे समुचित जे जवाब छै से हमरा सब देबेटा करब। आओर अवेयरनेस बहुत जरूरी छै, तैँ जे छै से हमरा सब ई कार्यक्रम लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अयलहुँ हेँ। वीडियो जर्नलिस्ट राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।